भलला पाबनि दिवाली एलै लागले एतै छठ। भलला पाबनि दिवाली एलै लागले एतै छठ। बाबू हमल कछैया भेलै, बाबू हमल कछैया भेलै, जाका बैठलै मठ। कोना मनेबै दिवाली छठ? बाबू हमल कछैया भेलै, जाका बैठलै मठ। कोना मनेबै दिवाली छठ? बापा भोगिया के नीक नहि हेतै जे हमला जुअनकी माय के कना रहल छै, हमला दुनू छोट भाई के कना रहल छै। आय नीक नहि हेतै, किलुआ पलतै। आय बोलल जुआनी हमला माय के चोलि के, दूगो बाल बच्चा के चोलि के आ जाके मंट पर बैठ रहलै। आय एको लत्ती चोचलकै आ बोगिया बाप छै। दिवाली छठि आबै वाला छै, केना हमर बच्चा की कहलत नहि कहलत, केना चुलचुली पोलत, केना नवका नवका अंगा पेंट पेलत। आय से नहि चोचलकै आ जाके बैठ रहलै मठ पर। की ले चाल भैया? ये हमरा किया गारि दै छी? बोलै छियौ बाबू, हमरा गारि दै छी? गाय एहि दुआरे दै छियौ तोला भैया कि तू तू तऽ जानबे कऽ लै छी। आय तू बोल भाय छी, तू कमेबी तब ने हमहूँ पाछे से कमेबै। आ तोले देखा छै अपन हमहूँ कमायब, दुनू भाय भैयाली मिलके कमा कटा के आ ओहि चाल बाप के देखा देबै अब ओगिया के। जेनाहिते पाबनि तिहार के दिन में अपना दुनू गोला के लोग खोलै छै, तेनाहिते ओकरा हम बता देबै। माय नहि कान, नहि कान, नहि कान माय, नहि कान। किया केना नहि खानू? छठि दिवाली के दिन में एको गो पैसा कौड़ी नहीं है हाथ में। एहि घास ओहि के नहीं रह जा रहल छी। चल ना। जाता पटबे करते नहीं मर्दावा के निर्दय हो गेले। चल ना दोलबा नाना के कहबै आ मोटकी मामी के सबटा बात कहबै आ डोलबा नाना के कहि के आ कहबै अपन दर्ज कलबा आ बाप पर केच कऽ देबै गे। गे किया चिंता कऽ ले जा तू? नहि गबलो, नहि गबलो। चल नानी गाँव आ सबटा बात नाना के कहबै के। हाँ चला चल। अरे बेटा के बियाह केलहुँ सुख नहीं पेलहुँ, पुतो भेलै धोथिया, पुतो भेलै धोथिया। देखियौ ने धोथिया के। आँय एतऽ बूढ़ भऽ कऽ हम जे तरकारी बना रहल छी, भुजिया बना रहल छी, ओतऽ मोबाइल देखैया मोबाइल। अरे बेटा के बियाह केलहुँ सुख नहीं पेलहुँ, पुतो भेलै धोथिया, पुतो भेलै धोथिया। दालि भात पर भुजै छी बैगन के भुजिया, दालि भात पर भुजै छी बैगन के भुजिया। केनाहितो होतै तऽ हम बना सोना कऽ तऽ खाइए लेबै, लेकिन जे है एहि पुतौआ के मुँह में टाटी लगा लेबै, घुनाठी धरा देबै, लुलिया ढा देबै के बेटखौकी के बेटी के। आँय बुझौ तऽ बूढ़ भऽ कऽ अपने से बैगन के भुजिया भुजि रहली है आ ई महारानी नहीं तऽ जे है मोबाइल चलबै है, सीरियल देखै है का सीरियल। बुझियौ अच्छा तऽ पुतै रह जाइ ससुर हकन कनतै, ससुर हकन कनतै का जेना माहि तेरा बना के खा लेबै, लेकिन हम जाइ तोरा ई अंदर में रहे वाला नहीं छियौ हम। अरे नहीं रही है ना मेरे अंदर में, मुझे क्या चीज का टेंशन है? अरे मुझे धमकी नहीं दिखाइए, खाना बना कर खा रहे हैं तो। अरे हम तो ऑनलाइन से ऑर्डर करके खा लेंगे। हाँ। हाँ, हाँ, तो कल के सैया भेलै पतबलबा तऽ हम तऽ नंगटे नचबै ना। अरे नंगटे क्यों नचबै नहीं ना। नाच करूंगी? हैं? क्यों नहीं नाच करूंगी? बाप रे, करूंगी बाप रे, नहीं बाप तो। अरे मेरा पति कमाता है और मुझे खिलाता है। कल के छह हाँ। सैया देख रे सैया, छह हाँ, सैया आप देख रे नाच सैया। करते हैं, मुझे नाच नहीं करने आता है। खा, आपसे खा। अच्छा जेना मन तेना खेबै लेकिन हम जे है पमोजी में नहि पुतहु के देबै हम पमोजी में नहीं जेबै। हाँ, तो हम भी नहीं आपका निर्माण करेंगे। आप अपना निर्माण अपने कीजिए, नौकर नहीं है। मेरा पप्पा दहेज दे के शादी किया है, कोनो फ्री फंड में नहीं जो आपको दाई बन के खट के देंगे। हाँ तो करब नहीं, हाँ भगवान हाथ पैर नहीं देने हैं, हाथ पैर भगवान नहीं देने हैं। आय हम अपने से कह के खाएब, अपने हाथ पे झड़ के तब खाएब, लेकिन हम पुतोह के पप्पा जी में नहीं। खाइए ना तो हमको क्या मतलब है, हमको कोनो मतलब नहीं, हम तो सीरियल देख रहे हैं। ई भोरे भोरे हमरा बजा देलक हँ। आय अच्छा बात हम बोले छी, पेट में दर्द उखड़ जाइ है, भूख ले छी भिनसर से आ से के बात बजा देलक। हम्म या कल्पना पड़तो ससुर वाला गे बाबू जा जा गे घुसकी दाई। ओ बाबू वहाँ से भिखारी लोग सब आ गए हैं, एक तो हम अपने परेशान रहते हैं बुढ़ौरा के और ये सब आके माथा पची। गे तू कथी ला काने खीजे लगला, की भेलौ तोरा? के मोटरी हमारा धोइए देलको। विपत के मोटरी गे के विपत के मोटरी माथा पर धऽ देलकौ? हम तऽ अखने तम तबा भेल छी पुतहुआ से, बैठौकी के बेटी से। ओ हम केने रहै हौ? आँय केना पर रह होशिया लाया बैठा का। हम तऽ अपने जे विपत में घूमै छी का। आँय ई नाव ला पुतहु केली लेकिन कोनो सुख सोगायत नहि भेल। आँय बना कऽ खुआबी तब ने कोनो स्वाद पबितियै, आ से बैठ खौकी बैठ दिन राति मोबाइल देखैत रहै आ बूढ़ भऽ कऽ अपने खाना बनबै छी। बाबू की कहै कहियो छह? तोहर दामाद 3-4 महीना से जाके मोट पर रहे छौ, नहीं एगो पैसा कौड़ी दैये, घरे में बच्चा सब सब चीज बगैर लीलो होइया। दुर्गा पूजा में बगैर पैसे कौड़ी के घर में पड़ले रह गेली सब माय बेटा। अरे तोरी में नमहनमा माथ पर रहै हौ। हाँ। गे शांत भऽ गेलै। चन्याची लऽ लेलकै हो नाना, चन्याची। बुझियौ सन्यास लगे तोरा सब देख रेख नहीं करै हौ, घर में खर्चा नहीं दे गे। नहीं अबे बाबू 2-3 महीना से मोटे पर रहे। हे भगवान। आ तू तो जानबे कर छु दिवाली छठ लग आ गेले, कहाँ से कथी करू नहीं आई नमहरमा कोई कहे वाला नहीं है, कोई सुने वाला नहीं है। और तो हम जे रहबै तऽ 5 लाख बात कहबै आ बेइज्जत करबै का। की बतैया नाना तोरा, की बतैया? दुर्गा पूजा चल के मेला वाला पावन चल के दिन में हाँ एकटा रुपैया नहीं देलक मेला देखे ला नहीं, हमरा सबके देखे ला आयल की केलकै नहीं खेलकै। अब सोचक नाना कोना कोना कोके हमर माय आय भगनी हमरा सबके रखलक। नाती नहीं का नहीं का ओकरा हम जे है छोड़बै नहीं, छोड़बै नहीं हम। अब तू यहाँ कहक नाना दिवाली बौआ। छठ होबै वाला छै। सुना ला ठीक छै ना? की ठीक रहू नाना? बुझा दुनू नाती हमर कोने भोकासी नहीं। बच्चा सब केकरो कुछो खाइत देखे बाबू तो ललचैत रहे, की करू कुछो नहीं पता चले बाबू सब के केना के ओकरा हम छोड़बै नहीं गे, छोड़बै नहीं। तू चल चल अखने कोन मत पर रहो ने मनमा। आय बाबू कोन भौजी मत पर कहाँ रहो? गेलो? भौजी भिखारी सबको भौजी के देखै छी। अपना घर में नहीं मन दिल लगता है तो यहाँ चले आते हैं, यहाँ चले आते हैं सब मिलके। देखै छी देखै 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 छी बाटी में पानी के जूठा कऽ देलकै। आइए भौजी हम भिखारी छिया, हमरा विपद पड़ गेल अखनी तब ना हम अलिया। लोक नहिरा नहीं जाए तो कहाँ जाए है? अहाँ कहियो तो अहाँ के जे कोई बड़ विपद पड़त तो my बाप तर नहीं जबै। अरे बड़ा एक तर नहीं दिन का जबै। रहे तब ना 100 दिन का तेरा इतना ही कहानी है। जब से तू शादी की है तब से तेरे को कुछ ना कुछ कुछ ना कुछ प्रॉब्लम आता ही रहता है। हाँ? अरे घर में कुछ भी रहे अपना घर परिवार में रहना चाहिए, घड़ी घड़ी लोग नहिरा नहीं आता। हाय हाय किया हमरा बेटी के दबाल छै यहाँ, किया दबाल छै? क्या छियै घर के मालकिनी? मालकिनी छियै यहाँ? हाँ? तो आपको क्या लग रहा है मैं घर की नौकरानी हूँ? अरे मालकिनी हूँ इस घर की। हाँ। चुप, कथी पर मालकिनी ये आय? अरे जे चीज पर मालकिनी बनेला चाहे छै ना उ हमर नाने के हाल जल है कर आये को लती से त नहि हाथ लात बुझै छला है। देबे नहीं करे। तोहर के मुंह से छू ना चल छू छू ना। भगना जी देह पर तो वस्त्र नहीं है और तब तब नहीं बोलिए। भौजी भिखारी अखन सब बात हमरा कहीं के। बेटा के अरे नहीं उ बोलू। तो भगवान के देन छै, उ तो दैबा डांग मार लेके हमर बाप छला दुआ तेहन निकलले जाके मंच पर बैठल छै एगो टीचर चोर सब ने खरीद के। कहावत है जैसा करनी वैसा भरनी, अच्छा कर्म करिएगा तो अच्छा फल मिलेगा और बुरा का बुरा ही नतीजा। छियै। आइ हमरा पास ने विपत है तऽ हम गिरल नजर आबै छी, फकीर नजर आबै छी, ये कहिया छियै बुझियौ नहि। केहनो नजर आबै छी। हम आइ अहाँके पास समय नीक है तऽ अहाँ बलमान छियै, एहन नहि होइके चाही। आ केतनो बलमान भऽ जाबी लेकिन एक लत्ती टा छंचका लेबे नहीं या छछू लाबे बगल में खला या माथा पर नुओ नहीं या। अरे मैं क्यों ससुर से पर्दा करूं? ससुर को खुद सोचना चाहिए कि बहू के सामने क्यों खड़ा है। चुप हाँ, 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 बात कर ले छी यहाँ। हाँ, छोड़, कहते हैं हमको संस्कार देते हैं। हमर नाना खाना बनबै है। अहाँ अपन गल में जाके गुबदी मार ले छियै। ओहि ये मामी बेटा के छियै। तऽ हम छोड़बै नहि। आँय आँय, तरकारी भुजिया चोरल है का जाकर देख लेबै, जरै नहि। बाप का नौकर के है के? बाप का नौकर हूँ, जाकर भुजिया देखूंगी। बाप अपना के खाना नौकर। खुद बना कर जाइए। चल नाना चल। बाबा कोटा लऽ लै छी। चल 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 चल। की बुझाइले मनमा? आँय, की बुझाइए? दहेज दऽ कऽ रुपैआ हम जाय बियाह शादी केने छी अपना बेटी के आ छोड़ि देतै जाकऽ मठ पर रहतै। सजा दो घर को गुलशन से, मेरे सरकार आएंगे। सजा दो घर को गुलशन से, मेरे सरकार आएंगे। मेरे सरकार आएंगे, मेरे घर राम आएंगे। मेरे सरकार आएंगे, मेरे घर राम आएंगे। सजा दो घर को गुलशन से, मेरे घर राम आएंगे। सजा दो घर को गुलशन मेरे घर राम आएंगे, आई बाल बच्चा कहाँ जाएंगे? आय कहाँ जाएंगे बाल बच्चा? कनको शान विचार अहाँ के होय है? कनको शान विचार होय है यहाँ के? जई बाल बच्चा ई पर परिवार कहाँ जेतै? आ यहाँ जे मठ पर बच्चा छै सन्यासी बन कऽ आ धिया पुता के देखरेख करतै? ई जे हक कनको नहीं है बेटा बेटी सब? आय कनको अहाँ कन बुझाइ है? आय जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण का हो या राम। बोलो राम राम। अरे तो राम के नाम लिया आय आ चाहे हनुमान के नाम ले, तऽ हम मना करै छी अहाँके भगवान के नाम लिए से नहीं, लेकिन साथ साथ जाय परिवारों के देखियौ, घरो दुआर के देखियौ। अरे भगवान के नाम तऽ लोग घरो पर रहि कऽ लऽ सकै है, गृहस्थी जीवन में रहि कऽ। आकि भगवान के धुन में लागि गेलियै, परिवार के छोड़ि देलियै। देखियौ तऽ बाल बच्चा यहाँ के बिलटि रहल हँ। हमर बेटी यहाँ कल नीलो और कोन यहाँ का कहाँ तुम दुर्गा पूजा में यहाँ एको गो पाइ कौड़ी नहि देलियै जे हमर जे नाती सब कपड़ा लत्ता नहि पहिरलकै। मेला देखे ला कते कनलै खिजलै का माया तोरा कनको नहीं अबै है हैं जे सन्यास लऽ के यहाँ मठ पर बैठ गेलियै आ बाल बच्चा के छोड़ि देलियै का बीच मझधार में। देखिए, हम प्रभु को अपने दिल में बसा लिए हैं, अपने मन में बसा लिए हैं, अपने तन में बसा लिए हैं। हाँ हाँ, प्रभु के मन में बसा लियौ आ धिया पुता के घर से बेला दियौ, बाल बच्चा के भूलि जाइयौ आ परिवार के भूलि जाइयौ। रे भगवान ई नहीं कहै छथिन जे परिवार के छोड़ि कऽ हमरा पिछाड़ी लागल रहू। जे परिवारो के देखियौ आ भगवानो के पूजा करियौ। हम सब नहीं करै छी। आँय, कम से कम इंसान बनू। जकरा जन्म देलियै ने ओकरा प्रतिपाल केना के होतै? केना के होतै प्रतिपाल? एहि बेचारी के हमरा बेटी के जे हाथ थमलियै, कते हम जे राजि माजि कऽ कर्जा बियाम उठा कऽ जमीन जथा बेच कऽ विवाह शादी केलियै अपना बेटी, आ से बेटी हमर हकल नहीं कोना या गलती भेल कि ना सासर यहाँ के? देखिए, हम भक्ति भजन करना नहीं छोड़ सकते हैं, हम प्रभु को नहीं छोड़ सकते हैं, हमको प्रभु से लगाव हो चुका है। देखू, अहाँके ससुर ठीक कहैया। अरे हमरा की है, हमरा देखियौ साधु बनैके छलै तऽ हम विवाह नहि केलियै। अगर विवाह हमहूँ कऽ लेतियै तऽ हमरो एनाहिते ताना सुनय पड़तितै। देखियौ, अहाँके गृहस्थ जिन्दगी बसल यऽ, अहाँ पर परिवारके छोड़िके मंडपर रहै छियै, ई ठीक नहि अइ। अरे घरपर जाउ, पर परिवारके देखियौ, बालो बच्चाके देखियौ। अहाँ ओतऽ रहिके पूजा कऽ सकै छियै, भगवानके नाम लऽ सकै छियै। आँय सोचू, देखू बाल बच्चाके नहि बुझल कनैए, आ जँ बाल बच्चा करत, अहाँके मिसेज पत्नी कानत, भगवान कखनो अहाँके से खुश नहि रहत। हुनको भी देखियौ आ पूजा कल्पना भी अहाँके करियौ। पड़ि जायत, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? सही कहै ई बात अहाँ कहि रहल छी हमरा? हम एहि दुआरे कहै छी कि अहाँके गृहस्थ जिन्दगी बसल यऽ ने, हमरा संगे नहि रहै छी। अरे हम तऽ देखियौ, अरे जब अहाँके सन्यास इएह लऽ करे के लेलियै, छलै, विवाह नहि मंठे पर केलियै। अबै के छलै, सन्यासे लिए के छलै, तऽ हमरा बेटी से विवाह नहि करितहुँ, एकर जिंदगी ने बर्बाद करितियै। अभी कहाँ जेतै? कहियो तऽ आगे बेटा, बेटा कतऽ जेतै आब? परिवार कतऽ जायत? एक मिनट, एक मिनट बाप, एक मिनट। देखू, जकर बेटी के अहाँ मांग सुलिए हन, हाँ, अग्नि के साथ फेरा लऽ के कसम खेलिए कि सातो जन्म अहाँके निभायब हम, जा तक जिंदा रहब। आ उनका अहाँ बीच मझधार में छोड़ के आ सन्यास बनऽ जा रहलियै हन। देखू, ई गलत काम नहीं करू। भगवान नहीं कहै छथिन कि माय बाप के छोड़ दे, बाल बच्चा के छोड़ दे, बीबी के छोड़ दे, हमरा पीछे आ, से नहीं कहै छथिन। अरे भगवान तो कहै छथिन, अरे माय बाप के सेवा करो, बाल बच्चा के देखो, पत्नी को देखो, घर को देखो, तब हमको भी पूजा करो घर पे ही रहकर, तब हम प्रसन्न रहेंगे, तब आशीर्वाद देंगे। ऐसे नहीं, किसी को कल्पा के नहीं। से सब बात नहीं बुझै है। सही बात कहलहुँ अहाँ। अगर हम कुमार बार रहितो आ तब सन्यास बनितो तब हमरा पर छज, तब एकदम हमरा पर सही। चले, लेकिन शादीशुदा भऽ के बाल बच्चा होते रह आ तब जाके हम सन्यास बनली, ई हमरा पर शोभा नहि दऽ रहल है। चल। ताहि दुआरे अहाँ जे है एकरा राखू। ला, सत्यनाम। हाँ बाबू, तू चल आ, जल्दी चल। आयो देखा तो दिवाली होबे वाला है, छठ होबे वाला है। सत्यनाम, सत्यनाम। हमरा के देते खरीद के चुलचुली पटका, के नवका चोट पेंट खरीद के देते? तू यहाँ नहीं देबा कमला? चल चला बेटा, बाबू, चल। चला। चला, हम घरे पर रह के भक्ति भजन करब, ओते पर राम नाम जपब। चल। चल बे। सब परिवार साथ में रहब। आओ चलब। देख लेलिए दर्शक बंधु अहाँ सब कते बड़का गलती हम केलिए, पर परिवार के छोड़ के आ तब हम सन्यासी लऽ लेलिए। है यो, केतबो अहाँ पूजा पाठ करबै आ बाल बच्चा कानत, परिवार कानत, केतबो धर्म करबै तऽ ओ धर्म नहि है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर सन्यासे लैके है तऽ अहाँ शादी विवाह नहि करू। अगर विवाह शादी करै छी तऽ परिवारोके देखियौ आ भक्तियो भजन करू, दुनू काज करियौ, तब जा अहाँके धर्मके काज होत, नहि तऽ नहि हैत।